ना। सुन ना। हाँ। तू तो देखबो करी छै सार। केहन भाई छ, हम तऽ खाली सुनबे करै छी, तू तऽ महसूस, हम मात्रे महसूस करै छी आ तू तऽ सुनबो करै छै ना, तऽ तू ही गो ना। हाँ, अपने में से होई ना। हाँ हाँ, ना हमरा बुते नहीं होतो, तू ही कह। सुन ना भाई रे। हाँ। हम काल्हि गा देबौ। नहीं, तू ही गो, हमरा नहीं होतो गाल। आ सार गो ना, हमर गला खराब हबा रे। हाँ। छौड़ा सुन ना। हाँ, कह ना। भैया। हम तो शुरू करै छियौ। हाँ, कर। आ तू पार धने रहिए की? हाँ, पार? हाँ। पार कैसे धने रहला? दूर साल लगा नहीं कर। हाँ। पार मतलब हम अपन पार नहीं कहै छियौ। हाँ, तऽ कथी? केहन भाई छै रे? पार मतलब हमरा जोरे जोरे तू गई है। ओ अच्छा अच्छा अच्छा, शुरू। हाँ। चल गांव में घुस ले। हाँ, गांव में घुस गेल छी। मलकान के द्वार से कनके पछाड़ी छियै। कनके पिछाड़ी छै? हाँ, हाँ। कनका अगाड़ी घुसक। कनका अगाड़ी? हाँ, ले अब शुरू करै छी की? हाँ, कर। डगरे डगरे चलिए, जार उमर नहीं वगरा दी है। नहीं नहीं भाई, हम ये देख धैने छै ना तू। हाँ। ले शुरू करै छी की? हाँ, शुरू कर। बढ़िया से, हैं? हाँ, हाँ, हाँ। केहना जनम देला आ हमारा बिसरिया जे गेला किया हो रामा। सुन ना। हाँ। आइले। हाँ, आ चलि एलियौ मलकान के दुहारे पर छी। ए मलकान देने वाले दे दे राम। अब बाजी ना सर। अच्छा, देने वाले दे दे राम। सबको भला करे भगवान। सबको भला करे भगवान। देने वाले दे दे राम। सबको भला करे राम। अरे हैं? मलकान नहीं अभी जो ढक ढक अभी ना। देख जी, कह जी, गो, गो। ना, कह जी, कम, कम। अरे भाई, तू बढ़िया बुझले सर, हम ही रहली गलती सुनी। हाँ। रे। हाँ, बोल ना। हम मलकान चल एलो, 10 गो रुपयो रखने हुए में। तो सार पैसा के हिसाब बारी तोरे से लेबो हम। हाँ, तो हम ही देबो। चल ले ना, बाटे निकाल ना। आ रुक। रुक जाओ मलकान, रुक जाओ। की कहै छियै, दुनू भाई के भगवान आब लूरि दऽ देने, एगो के लुलबा एगो के एमे ने घुसक सुरबा। भगवान रे कतऽ छै? या छी। धलको मलकाइन। आ, धरते है। हाँ रे, खरखराइ हौ। हाँ, बेसी है, 1 किलो बुझाइ है तऽ। आ सुन ना। आ देखी सार, बेईमानी नहीं करिए भाई से तो। बेईमानी केना करबो भाई, भगे छोड़ देबो? सब रुपया के हिसाब लेबो हम। हाँ हाँ, देबो, तू देखी छे ते दुआरे हिसाब देबो। मलकाइन भेलो रे, भेलो। भऽ गेलो। तऽ सार उठो ना। उठैयो। तऽ हमरा देखती तऽ हम अपने उठैतियौ ना। तऽ ले ना। ले। आ पकड़। कतऽ छै? या छी, चल। चल। मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। अरे भाई। हाँ। अरे सार, कते कते दूर पे आई गाँव में घर है रे। अब चल ले मलकान घर चल ले। हमरा तऽ बुझाइया, अहुओ बुझाइया, भैंसी जकाँ महकै छौ। तोरा ओहने महकैत रहै छौ। ना, आदमीये महकै छी। गाँव में जे आबै छी ना, हाँ। तऽ भैंसी जकाँ महके लगै छी आदमी सब, की तऽ बुझ जाइ छियै हाँ। कि ई गाँव है कि बस्ती छै। हाँ। भाई रे, हाँ। हल्ला करही ना। ए मलकान छियै। ए मलकान। तोरे आवाज टनगर हो रे। अब तू कही ना। आ, ए मलकान छियै। हे ए मलकान। सुनबो न करै छी रे। सुन ना। भाई। अरे। हमरा बुझाय मलकान सुतल है के? तोरा तऽ सार आँखो हो, तू तऽ सब मजा लै छै रे। हम देखै छी, केकरो नहि देखै छी, गेट तऽ खुलले है। भगवान तऽ हमरा दुख दऽ देने, आँखे है गायब कऽ देने। देखै छियै लेकिन हाँ बुझाइ निकल या या ले ले या देख। अरे सुन ना। हाँ, या सुन ना। मकान होले। सुन ना। कथी? देखे में केहन है रे? कथी? बहुते नीक। छछुन्नर जकाँ है। सार बहुते नीक है। ए, बहुत सार, तू कहै छी बड़ सुंदर, हमरा सुना गेल कि कहै छी बड़ छुछुनर। ए, तू कनि ऊँच सुनै छै ने। हेलो। ए मलकाइन, ए मलकाइन कतऽ छी? ए रुक रे सार, रुक, कतऽ छै मलकाइन? एहिमे धऽ दियौ, लिउ। अरे वो उम्हर ना है। एम्हर। आय ये मार हो ये मार सार तू ठेल के ला चल ना ये मारिया सही जगह पर ला चल ना मारिया ना हाँ ले हाथ हाँ ये रखने हाथ अरे हाँ अरे बड़ भरिगर बुझाइ छौ सार सोहरी हो रे आ तू वही दार कहै छी जोर से पकड़ने छी कि बढ़िया से राख। सम्हारने रह हाँ हाँ धनिक मनिक के घर हेतै ए भग मलकान आके गोर लगै छी एम्हर गोर लगी ने ये नी कुमारी रे एम्हर है रे कहै छी ले तो हमरा तरफ से तू गोर लागि ले आ मलकान गोर लगै छी कहलिए दुनू भाइये छी रे हाँ नहीं बुझाइया सातो पता मुँह नहीं है दुनू भाई के एके रंग तऽ यहाँ केना देख लै छियै ए मलकाइन हम देखी नहीं छी हम तऽ महसूस करै छी की ए, देखो सुनो में तो दुनू के थुथना बड़ नीक है अब की की- कहू मलकाइन दमा के बीमारी है इलाज उलाज ना कराबै की छी कहू भगवान ऊपर भला नहीं बुझै छियै दुखी हारिये के दुख दै छै सार ओहिमे लह दै ना ना, तो तू बैठते छे तऽ हम कथी लह दिए हे भगवान दुनू भाई जे जलमली ना हाँ तऽ हमरा बाबू के हवा मारि देलकै सार एके सिरहने बाबू माय दुनू चलि गेल आ तहिया से तऽ हम सब टुहरु भऽ गेली आ तहिया से टुकटा पर भऽ गेली एने भीख दुख मांगि के आ गुजारा करै छी बुझलियै आ मलकान ये एक बात कहू कथी अहाँ सब तऽ धनिक मनिक छी पढ़ल लिखल बुझाइ छी हमर बियाह तऽ नहिए होतै कहली हमरा भाइयो के कोनो जोगाड़ लगतै अहाँके गाँव में तऽ तऽ हमरो जोगाड़ लगा सार सार हम पोलाइबते छी तऽ तू बीच में केला टू बराबर बोल दै अच्छा छै तऽ ले बस बस आ देखियौ मलकाइन भगवान हमरा दुनू भाई के दुख लिख देलकै दुनू हाथ से बुझलियै सब कोई के लिखलावा रहै छै आ कहाँ दुनी हमरा दुनू भाई के घसलावा है लिखलावा तऽ कहाँ दुनू मेटाइयो जाइ छै आ घसलावा तऽ साफे न मेटाइ छै तऽ तोरा सबसे के बियाह करतो नहि कहलियै जे बियाह जे हमरा भाई के भऽ जैती ने तऽ दुनू भाई के बड़का के खिचड़ी तिचड़ी दी तऽ दुनू भाई गुजारा करती ये ने मांग चाहे के गुजारा कर ले के देतो लड़की हाँ के देते हमरा कहली ने के देते एहन टुकटा पर पर लूल लांगर पर के देते ना हमरा आँखि हवा ना हमरा भाई के हाथ है अरे भाई कतबो कुछो कहबही ने तऽ कोई कुछो नहीं करे वाला हो अपना सबके लेल चल एहन चल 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 अरे सार हम सूरदास भग के कतऽ चलियो अगाड़ी बढ़ ना तऽ चल ना हम चलै छी वही आगे तोरा कुत्ता के पैना कर दै हम छियो रुका ना हम आ, जा कथी भेल कोमार पैना करियो ये ये पैना न करना अभी ये हमारे मलकाइन है अमल का कथी कहली मलकाइन तोरा सबके गीत बड़ नीक सुनलियो ग कनि एगो रोमांटिक गीत सुना दो ना रोमांटिक हाँ अरे सुनता हाँ। सुन ना एगो बात कहली कथी काला ना हमरा बुझाइया हाँ गीत जे गैबही ना हाँ तऽ बुझाइया बात कुछ लहै छौ हाँ पघल जतू बुझाइया गैबही हाँ गायब दही ने लड़की खोज देतू कहीं तब तो जोगाड़ लागि जतै इहे तऽ अपना सबके कामे हो दुनू भाई के हाँ आइ ना तऽ नहीं गे बुआ नहीं ना सुनाबै मालकिन, छी सुनाबै छी गीत गाबि देलियै तऽ नहि सुनाबै हम्म। गीते गनाइ तऽ हमरा सबके धर्म है आ वही पर तऽ भीख मिली जेतै दू साँझ बड़का के खाइ छी नहि रे हाँ अरे कोन अपने में से गोता हमरा नहि अबै छौ गोना सार हम ढोलक बजाबै छियौ हम कोन कहियो यादो नहि पड़ै छौ हमरा गोना कोनो पुरनके में से गोना गोना सा रानी रानी सरंगा के गोना रुक याद पार दे हम पार पार पुरनके में से पार रे सुन न का कहलिए हमरा यादे नहि पड़ै छौ याद- तू ही गो दूरे बा जोर चित के दै छी तऽ सार बात फुराइ छौ साथ जे छोड़ि देबू ने हाँ। तऽ कहि दै छियौ भुखले मरि जेबे नहीं नहीं हे नहीं भाई नहीं हमर साथ नहीं छोड़ हम सूरदास छी तैसे की हमरा गुण तऽ हब हाँ हाँ गुण सार तोरा तऽ पिपियो ने बजबे आबै छौ हाँ गाबो ना जल्दी अरे मालकाइन गा दै छी सुनो आइए कतरिया बगल में या आई कतारिया जो हाँ रुक ले कता तू जाय जगह दिल तोरिया आ डरबा में खोसला रुमालिया हाँ संगे चल गे हमरा गाम दने हे संगे चल गे हमरा गाम दने केना तू बजै छ मनमोहना ओहो आ तोरा से नीक हमर पहुना ओहो हम नहीं जबौ रे तोरा गाम दने, हम नहीं जबौ रे तोरा गाम दने। सुनलिए मलकान? हाँ, रुक ना, आ कहीं गाय औरो है। हाँ गाया दियो। हम गायब तो पूरे गायब किए। हाँ हाँ। आधा के आधा नहीं, आधा गाबै छी तऽ मन नहीं भरिया। हाँ। आ पूरे गाबै छी ना तऽ मन संतुष्टि होइया। हाँ, हाँ, बोल, बुझलिए मलकान? हाँ गा गा। कतऽ छलिए रौ? ए हाँ, अभी से हाँ, ये भऽ गेलौ। हाँ। हमरा गाम में मेला गेल छै बड़का तमाशा, हाँ। ओहिमे किन देबौ तोरा उजरका बताशा। ओ, सार ओते जोर से केला सुर ताल बिगाड़ै छै। हमरा गाम में लागल छै बड़का रे सार छोड़ि देले कैला। पकड़ने छु कनी कूदऽ लगलियै। सार हमरा बुझाइया तू केहन भाई छै, दुखे के साथ। अच्छा ले पकड़े के हम कूदब ले। ले। हाँ। मालकाइन सुनै छी ना? हाँ सुनै छी। हमरा गाम में लागल छै बड़का तमाशा, ओहो, ओहिमे किन देबौ तोरा उजरका बताशा। बताशा। संगे चल गे हमरा गाम दने। ओहो। हो संगे चल गे हमरा गाम दने। मालकाइन। हाँ। मालकाइन। हाँ। हमर गला फंस गेल है के? ठीक है, जा जा जा। आहो ते भगवान अहाँ के आत्मा के शांति दे मलकाइन। जा जा जा, नीक से जइहा जा। ए सार कहीं के कथी भेला? जिंदे में कहै छी आत्मा के शांति दे हैं। अच्छा। ई शुभ आशीर्वाद दे भी। जिंदा में आत्मा के शांति ना होय छै ना। दूरे बा रे पागल छै सार लुलबा रे, आत्मा के शांति होती तब ना घर परिवार चलतै। तऽ आत्मा के शांति कहै छै कि जीवू फालू कहै छै। चल। ए, गीत गो ना। अब कोन गीत गाइयो? तू ही गाबै छले बड़ी बढ़िया गीत। यहाँ ना जनम देला सारा गाड़ी गाड़ी चल ना ओना हम गिर पर आदमी गिरबे। हमारा जनम देला किया हो रामा कहिया जनम। रुक रुक रुक। हाँ क्या? छौरी ऐ सार मार देबो क्या चा? ए ये महा ये महा आयो आयो इला त रे दादा। ऐ हट ना। ऐ सार चोर सब मार देबो। ऐ सार मार है तू छोड़ ना। गुंडा सब है। नहीं कुछ सार है। नहीं कुछ ऐ ए गरीब दुखिया के छीने छा। सब सार मार देबो। लगो ओ लूट लगो गुंडा ऐ अच्छा मार ना। देख सार देखा सब लूट लेलको रे भाई। सार त हम सूरदास जी सा तू जे सूरदास। अरे हमरा पटक देलक। चिन्ह ले हा। नहीं चिन्हलिए कतऽ के छलै नहीं छलै। सार सबके खानदान सुर बजतै बुझले। कहता मान जाय के खाइ ले लिया सर। अरे एक किलो चाउर चला सर सब छीन के लगेला। कथी कहियो छोड़ते छोड़ते सब छीन लेलको बा। भूख लागल बड़ी जोर से। सुन ना अब कथी करबे? अब कथी करबे सर सब से जितबे अपना सब। केना जितबे? चल चल सर सब। बौआ केला कोनी छी? ये काकी जी। एनी एनी ए प्रणाम करी ने प्रणाम। आ गोर लागै छी सर। तू गोर लागी ना? गोर लगै छी। ए काकी की कहू माइन जाइन के खाइ छी दुनू भाई। कागो न कागो सार चोरबा सब आला दुनू भाई के सामान सब मांगल छलिए चाउर दाल सब छीन के लगल। हम चोर सब रहलियै नानी करक चाही एहन आदमी सब रहलियै डाकू फसुआ ए मोटवी टोटवी सब के छीन के लऽ गेलियै। एतबा बड़का बाटी चल दुनू भाई वही में खाइत रहलिए केगो बाटी में फेरा पानी होबाक चाही ने। सर हम कथी फेरा पानी खाइत रहलिए वही से होबाक चाही ने। दुनू भाई झोरा फिरे जाइत रहलिए। लगै है। अब कथी में झोरा फिरबै आ कथी में कहबै कि कहब हम जे देखतियै ना सर के तऽ हम कपार फोड़ि दितियै। ए तऽ हमहूँ नहि पैलियै। आ की कहू काकी भोरे से भूखल छी कुछ और पेट में दाना नहीं। सोचलिए कि कनी मनी ढावो छलिए कनी मनी चाउरो छलिए कहली दुनू भाई जाके आ कतौ कीन के कुछो चाट लेब। लो दसटा। काकी पैसा दै छै एम्हर एम्हर। 10टा रुपया कट्टा। लेब कऽ या के। एम्हर देलको। ए, ओहि काकी चौक पर कचरी बड़ी छनाइ खा ले। आ, गोर लगे छी काकी। खुश रहू। आ, बहुते दिन देखले छी हम काकी। छिन्हू वाला के भल नहीं भेल। हाँ। चल रे सार चल ले यो छिल रुक धर। निमन ला, हमरा दे। चल ले। ना दे, चल। चल। चल ना। चल रे सार चल ले। चल।